पढ़ै नहि लिखै छै आ गामे गामे सेंट लगा के घूमै छै। चीज छै जे लड़का के झँपल रहै छै आ लड़की के उघारे रहै छै। बेल गाछ में से एगो आम खसलै, ओतऽ 3 आदमी बैठल छै, एगो छौ नेंगरा, एगो हो लुल्ला, एगो हो कन्हा। तऽ ई में से के पहिने आम उठेतै सबसे? नहि जेबही स्कूल पढ़ै रे? पहिर के कथी हेतै रो? चल रे, चल पढ़ै ला। स्कूल पढ़ै कथी हेतै, तू नहि बुझै छिही? एहने मास्टर तर जेबा पढ़ै ला? आरो नहि नीक पढ़बै रे? एहन सवाल पूछे हो से सबके सिट्टी पिट्टी गुम कऽ देहो। एनी धनी के गप छल, चल पढ़ा, नहि तऽ बाप देखतो तऽ बल चलता तू। चल चल चल, ठीके कहै छै, अपन लाइफो सुधारि ले। 10 बाजि गेलै, छौड़ा सब अखन तक नहि एलै बढ़ै ला, की बात छै? गुड मॉर्निंग छल। Good morning sir. आइ रे छौड़ा सब, तखन से तू सब कतऽ गेल छली तऽ गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग करै छा रहो? नहि बुझलियै छल, गेल छलियै गाय के चल टपबै ला। रौ नंढेरवा, आ तू कतऽ गेल छले रौ? नहि बुझलियै सर, गेल छलियै धारक कात बकरी टपबै ला, तऽ आवाज आबि गेलै तऽ माछ मारऽ लगलियै सर। चल तू सब बड़ बकवास कऽ लेले। काल्हि जे तोरा आरके याद करै ला देने छलियौ, जे याद कऽ के एला कि नहि रौ? हँ यौ सर, याद कऽ किया नहि आनबै यौ? आरो नंढेरवा, आ तोरा याद छौ कि नहि रौ? हँ यौ सर, याद भऽ गेलै। कि अहाँ पुछियौ ने, लगरि लगरि के 2 बजे भोर से याद करतियै सर यौ। तोरा सबसे हम एगो सवाल पूछै छियौ, याद छौ कि नहि से चेक कऽ लै छियौ कते पढ़ला तू सब। रे छोटवा, ई सवाल के तू जवाब कह तऽ की हेतै? पढ़ै नहि लिखै छै आ गामे गामे सेंट लगा के घूमै छै, एहिके आंसर की हेतै? बात तऽ रे छोटवा। सवाल छै यौ सर, सेंट लगा के गामे गामे घूलै छै, बोल तऽ नंदिलबा कोन सवाल छै? इह, तोरा ध्यान नहि छौ, बकरी लऽ कऽ जाही बाबा। बोतो रो, बोतो दिया कहतियो, बुझि गेलियो आब। छोड़ियो, आब तऽ बुझि गेलियै कोन आंसर छै, छै यौ सर। कथी हेतै रौ छोटुआ आंसर? ये तऽ सेंट मारैत रहै छै यौ सर, बोतू, इएह बोतू यौ सर। तोहर सवाल तऽ ठीक छौ। आब रंधलवा से पूछै छियै सवाल। 2 बजे राति से ओ पढ़ने छै, पूछै छियै की पढ़ला नहि पढ़ला। रंधलवा, तोरा से ई सवाल पूछै छियौ, कोन एहन चीज छै जे लड़का के झँपल रहै छै आ लड़की के उघारे रहै छै? जल्दी कह, लेकिन गलत नहि सोचे है सवाल। इह सर, कोन सवाल अहाँ पूछि देलियौ? है छोड़ा रंधलवा, कथी सोचै छै? सवाल के तोरा आंसर नहि हेतौ? छोटुआ से पूछी तऽ कथी हेतै? आरो छटुआ कथी हेतै? तू छै 2 बजे से भोल छै जे पढ़ै छी, तोरा याद नहि हो? बकरिए माल चलबै में होइ हो। से छोड़ा देखै पलह जेबी लागि के चलैत रहै छौ, आ छौड़ी हाथ में लऽ के पलह छै चलैत रहै छौ, से नहि देखै छीही? ठीके कहै छै छटुआ रो, छौड़ी आर लऽ कऽ जाइत रहै छौ परस। रुक, आब हम सरके कहै छी, रुक। रौ रणधीरबा, तू अखन तक नहि बुझलही सवाल के आंसर की हेतै रौ? सर यौ, याद तऽ भऽ गेलै। हम कने तो 2 बजे भोर से पढ़ै छियै तऽ हमरा याद नहि हेतै? अहाँ तऽ खाली हमरे पर लागल रहै छी। रुकू, हम कहै छी सर यौ, ओ नहि होइ छै परस। हँ रौ, लागि रहल छौ 2 बजे के असर छौ तोरो, वएह बुझि गेलियौ, ताहि दुआरे जल्दी बाजि देला। रे छोटुआ, देखी नंदिरवा कहि देलकौ सही जवाब। आब तोहर बारी छौ, तोरा से पूछै छौ सवाल, एहिके आंसर की हेतै? बात जल्दी से। छोटुआ, सवाल तोहर ई छौ, बेल गाछ में से एगो आम खसलै, ओतऽ 3 आदमी बैठल छै, एगो छौ नेंगरा, एगो हो लुल्ला, एगो हो कन्हा। तऽ ई में से के पहिने आम उठेतै सबसे पहिने? बाज जल्दी बाज। रो नंदिरवा रो, मास्टरवा पगला नहि गेलो रो? कहूँ बेल गाछ में से कहूँ आम खसलै रो? ठीके कहै छै रो छटुआ, बेल गाछ में से कोनो आम खसलै, सर पगला गेलो। सर यौ, आम माटल छी कि माटल के झड़ यौ, पगला नहि गेलियै की यौ? ए छोटुआ छोरा, की भेलो रौ? पगला नहि गेली की तू रौ? मास्टर से ना बात कयल जाइ रौ? तोरा जे हम सवाल पुछलियौ, सवालके जवाब नहि छौ तऽ कह, हम बता दै छियौ। हम कथी कहबै? आ तू मास्टर से ना बदतमीजी करबी, मारैत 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 चुत्तर गरम कऽ देबो, पतो नहि चलतौ कोन डॉक्टर भर्ती लेतौ। यौ, बेलगाछमे तऽ कहूँ आम खसलै यौ। अहूँ तऽ केहन सवाल पूछि देलियै कि ना। आम तऽ आम गाछमे तऽ खसै ने सर यौ। छोटुआ, सवाल तऽ तोहर सही छौ, लेकिन तू एते गुस्सा किया जाइ छी हीरो? चल, आब दोसर दिन आ, छुट्टी कर, भऽ गेलै पढ़ाइ लिखाइ, आब दोसर दिन।